छोड़ो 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 आइ एकरा मार देबै। अरे देखियौ छोड़ो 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 ई किया बचबै छियै एकरा के एते मारि मारू एते मारि मारू पूरा शरीर के चथरी चथरी उड़ा दियौ बहुत घटिया काम केलक हन, बहुत रे घटिया काज केलकै तऽ फैसला होतै ना माफ के लायक नहीं है अरे माफी समाज हेतै कथी लए बैठल है हेतै ऐ लहंगा के माफ नहि करू ई हमरा बेटी के साथ जुलुम कर देलकै एकरा छोड़ दे। एक बात पीटे केना एते मारू जे पूरा शरीर के चथरा चथरा उड़ा दियौ ई जुलुम केलकै ओन्ने अरे समाज के यहाँ फैसला कोइ देबै कहि देबै तऽ फैसला करू अखनी के बाद हाथ नहीं उठे के चाही बुझलियो एतऽ समाज बैठल है फैसला करे ला नहीं नहीं ढोरा बाबू बहुत बड़ गलती काम केलक हन हम गेल छलहुँ खेत देखै लए ओहि लड़की के बटिया के साथ जबरदस्ती पटका पटकी करै छलै बुझलियै ने बहुत कुकरम गलत आप केलक कहियो समाज बाबू हम बेटी के जलावन ला भेजलिए तऽ गाछ वृक्ष जे गेलै जलावन ला तऽ ई काल मुहा ई लेहंगरा एते बड़ा जुलुम करते हमरा बेटी के साथ ई माफी के लायक नहीं है वएह दुआरे पकड़ के माफी के लायक नहीं है सब हेतै समाज में हेतै वहाँ जे अथी नहीं बुझलियो बहुत बात फैसला समाज में ये सब समाज फैसला कर लेकर ए मसाजी बैठ नहीं नहीं पहले एकरा सब विचार एक रत्ती नहीं भेलै गाँव के बटिया करे में एहन एहन कुकरम करे में गाँव के बटिया से पहिला माफी लायक नहीं छै ई। बुझलियै अच्छा माफी लायक नहीं अहाँ अखने सब फैसला फैसला करू होतै ना अहाँ फैसला समाज करू किया बैसलै है फैसला हेतै समाज पकड़ै छै तऽ फैसला करू नहि तऽ एकरा खून कऽ देबै आइ ए बैसलो बैस करू फैसला एक गरीब के बेटी के बेटी इज्जत नहीं छै जेते बड़ा जे छै से जुलुम केलकै एना करते तऽ कते के जे छै से जिंदगी से खेल खराब करै छै बचिया के बैठू कहाँ छलो तू आय कहाँ गेल छलो हम जरना तोड़े लए गेल छलियै जरना तोड़े ला गेल छलो हँ गाछी में गेल छलियै जरना तोड़े लेल ओतऽ पर ई आबि कऽ हमरा संगे जोर जबरदस्ती करे लगलै वएह गाछी में ई लड़का रहै हँ गाछिए में चलि देखियौ समान भाई देखियौ कते बड़का ई बात छै आँय एकर अपना में विचार करू गाछी दंड वृक्षी में जुर्माना के- हेतै ये समाज जुर्माना नहीं पहले एकर बाप के बोलाओ बाप के नंबर कहाँ बताओ। घर छै कहाँ एकर नंबर लिअ एकर मोबाइल नंबर नंबर लिअ लिअ मोबाइल के एकर बाबू के बोलाओ एकर बाबुओ के बांध के मारबै करू एकरा घर में नहीं माय बहिन छै आय बाप के मोबाइल नंबर बज बाज ना मोबाइल नंबर बाज ना जल्दी बाबू आय बोल ना जल्दी बोल ना बाप के कोना मोबाइल नहीं नंबर बोल ना बोला कोना नहीं बोला ते समाज आय रुक ना आय।